एलै दिवाली चुकभुक चुकभुक लॉली लाइट बलतैया छोलबै चुलचुली छोलबै पटाखा हमहूँ दिवाली मनेबैयो छोलबै चुलचुली छोलबै पटाखा हमहूँ दिवाली मनेबैयो। सब गोटे दिवाली के सर सफाई क क छठ पाबनि के चूल्हियो कोल्हा बना लेलकै, लेकिन हम केहन छी जल्दी हमरा सब बनबे नहि करत रहे चूल्ही, ताहि दुआरे टाइम लागि गेल। 3 दिन सब बनबै छियै मिटबै छियै बनबै छियै मिटबै छियै, होबे नहि करै है। खरना ला अलग बनबे पड़तै चूल्ही, सोचकारन ला अलग, ताहि दुआरे कहले 2 गो बना लै छी। हाँ रे बौआ ले ले माइट माइट लऽ के चलि एलियो, धर एहि साइड में राखो। ये देखी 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 ले अब मुत के हमने जो माइट आने ला खाइ ले थक गेलो अपने बहुत दूर जाने पले। हां ओ थाक गेल। हां ओ त थकबै नै। अच्छा कोई बात नहीं, आज जतबे भेलै ओतबे रह दह बेटा। ए माइट जे नै हेतौ जे। हां ऐसे चूल्हा बन जेते। हां त आब आब भ गेलै ना। हां ऐसे चूल्ही बना लेबै भ गेलै। जो रे बाबू हां जो ना त मुंह हाथ धो लिया खाना खा लिया, जाओ ना घरे। ठीक होता तू कखन अभी आबै छी, चूल्ही में माटि लगा दै छै तब आबै छी। जाओ। अच्छा ठीक हो, तू माटि लगा हम आबै छी गोल पल छै खाना खा के। जाओ जाइ छियो। 9टा के बच्चा हमर कोनो भी काम केली तो ओहिमे लाइक भीड़ देला, मम्मी के ला ना हम कऽ दै छियो, मम्मी के ला ना हम कऽ दै छियो। कते खुश है के कते खुश है छठ दिवाली के लऽ कऽ। लेकिन हे भगवान, बाल बच्चा के बड़ा ही शौक रहे फटाका और फट लबका कपड़ा किन, तो हम कहाँ से किन के देब अपन बेटा के लबका कपड़ा फटाका सब। पहिली रोटी टिफिन देखथिन का बढ़िया है दाइ कते नीक छै ये कानिया गे my गे। जा देखथिन कुकर ये आय कते सुंदर कते ठोसगर छै कुकर, ये करती लचबो नै करै छै। पैसा लागल छै 1500 रुपया के किनलियै या बुझलखिन। आ ई कथी है ये? ई पानी पिए वाला जग होय जे ई गिलास सब देखथिन न। अरे एक फोन घुमलिए अपना से के आ फटाक देना हमरा अकाउंट पर पैसा भेज देलकै। एको गो बर्तन नै लचै गाय my गे my ये। जे ई कटोरी सब देखथिन क ये गिलास कते ठोसगर छै ये। आय एक नंबर के में चम्मचो ये। एक नंबर रहतै नै कोनो फ्री के है, पैसा लागल है पैसा। चम्मच जे हमे किनलियो जे से लचर लचर करे अहाँ के चम्मच एको रत्ती नै। जे थारी देखथिन क 2 प्राणी के 2टा थारी लेलिए। My गे my कते नीक ये ये कानिया। आ जा देखथिन ई सब्जी उब्जी धरेला नीक छै, ई खोल के देखथिन न, जा देखथिन जा ई सब देखथिन जा बढ़िया छै। हां ये बढ़िया छै, एमे आब देखथिन हम दिवाली के सबटा खरीदारी क लेलिए। आय धनतेरस दिवाली सबटा के आ ई लाइट झालर देखथिन my गे my. Diwali के रात में जे ई भुकभुकिया बॉल सब जे लगल अपना घर में ये बहिन, त हमर घर चम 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 करते के सही कहै छियै ये। आ जे ई साड़ी, ई साड़ी 4000 के है, नीक छै। साड़ियो बड नीक यो बनारसी साड़ी। लक्ष्मी पूजा में त लाले पियर लोग जे छै से पेन्है छै। लक्ष्मी पूजा दिन ई पहिर लेबै आ 2टा साड़ी आरो खरीद लेबै, संस्कारक के पहिरेला परन के पहिरेला। अरे चल के चाची ये नबका नबका सामान खरीद लियै काइला तू नहीं देखले छी बाप जिंदगी में। अरे चल के बहुते चीज सब खरीद लियै ये चाची। देखी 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 छुए छै ना। अरे छड़ा तू बर्तन काला केलो मेनो हाथ छू देली रे। ये धनतेरस दिन हम यूज करबै, लक्ष्मी पूजा दिन यूज करबै बर्तन के, तू कथि लाथी करी रे? हाथ धुने चलिए कोई पल छी। ठीक है कहै छै धिया पुता रे चाची बल सुंदर सुंदर सामान सब खरीद लियै रे। सुंदर छै, पैसा लागल छै, पैसा फ्री के नै छै, सुंदर रहबे करतै। हट के ठड़ा रहै ने, हट के अहाँ के अंगना चाहे कथला ले हमर अंगना रहै ने रे। ई नया बर्तन में तू हाथ लगै छै पूजा पाठ। हम अपन बड़की मम्मी के हम सामान में हाथ लगबै छी, अहाँ के सामान में हाथ लगै छी। चना कर छै भाग ने हमर चाची है ने ये। तोहर चाची छै कथी के चाची छियो? जहिया चाची छलियो तहिया, जहिया तोहर बाप कमा के दै छलो तहिया, आब त बाप त मरि गेलो त कथी के चाची? आब तोहर बाप जिंदा नहीं हो हमरा से कमा खटा के देतो। आब तू सब भिखारी भ गेली, निकल तो से, निकल एतऽ से। ये छुए के कोशिश नहीं करिए सामान सब के। चाची जब छुलू सामान सब त एते बात हमरा कह देलियै। हम जाइ छै my के कहबै जा कबे कबे खाली दे हमरा में खाली एते सामान खाली ते देखा देब। रे बौआ जो त अपना में कहिया जे सब बर्तन बास लड़ी आर सब खरीदे खरीदबे करते खरीदबे कर कहावत नहीं दो छै। चल अंगना में पेट में पाई ना आ माय के बाजार घूमे जा तोर जो भिखारी कही के मैं त कमते रहै हो कि हमरा पैसे नहीं है खाइबे तोरा मरै छी। कंते किया मन में आ कतऽ से सामान हम त जाइ छियै लेबै? कंते मैं के कहबै चपटा बा की मुँह लागै छै कहै छै छप्पर पर खर ने कान पर बीड़िया एले ने भाषण ताले करले। बाप जो त केरे मने हाथ छू देलकै ये बहिन ना, आ ना, सब पर हमरा गंगा जल छिटे पड़त। पूजा पाठ के छै तब कहलहुँ जे कते सुंदर छै बर्तन। सुंदर छै गेलै हम महतारी के कहेला देखै छै ओकर my की कहैया नहीं कहैया। मैं गे अपना चपकैया मार्केटिंग कल भी दिवाली के कहीं ना कहीं ना। अरे बाबू एक की बतैयो बल्कि मम्मी के देखलियो बहुते सामान जब खरीद के आनलक। हाँ कहै छलै कि जे हम खरीद के बहुते सामान आनने छियै, गिलास आनलकै, कटोला आनलकै आ थाली आनलकै और ये चुकमुकिया बॉल सब आनने छलै। अरे बाबू तोहर बड़की मम्मी के पास पाइ कौड़ी छै ताहि दुआरे खरीद खरीद के सब सामान सब लबै छै, दिवाली के तैयारी करै छै, लाइट सब लबै छै, लेकिन अपना पास कहाँ से एतौ, कहाँ से एतौ? जतऽ जे हम काम करै छलियै यऽ हम मालकिनी चलि गेलखिन दिल्ली, कहलखिन कि अयबो तब पैसा देबो, तऽ हम कहाँ से लबियै? तो फेल केना दिवाली मनेबही अपना सब? हाँ। चुकले चुकले लबी मार्केटिंग नहीं करबी, हमरा नबका कपड़ा नहीं आनबी, चाची आनलकै हन उ अपना ला चाली चप। हाँ हम ला नबका कपड़ा पहले के चौक होएगा, दिवाली दिन हम चाँद में पहलबै। की करियै धिया पुता के इएह कोना गंजी में समझबियै? लबै, इएह गंजी में पटल के वाला में। दादा कतऽ छौ? दादा है तो पुलवाली कम आबैत हेतै। चल तऽ तोहर दादा से पैसा मंगै छी। चल ना तऽ देखै छी बुढ़बा के पास पाइ कौड़ी छै कि नहि छै, कियाकि हमरा पास तऽ नहि छै। की कहै छलै हमरा बल्कि मम्मी ई सब जमा नहि छू। तऽ नहि कैला तऽ तू छुआ जाइ छी? जायत। तू कैला जाइ छी छुए ला? तऽ कैला जाइ छी कोनो सामान छुए ला? आँय तऽ अपन बल्कि मम्मी बदमाश तऽ कहबै ना छुबै ना। नहि जाय पड़तै, चल तऽ दादा लग चलै छियै। चल बुढ़बा के कहबै अगर कुछ पैसा देतै तऽ चल दुनू ना। माय बेटा चलब बाजार किया? हाँ चल। दिवाली एहन पर्व छै से सौंसे लोक साफ सुथरा राखै छै, आ नहि तऽ हमहूँ सौंसे साफ सुथरा कऽ दै छियै, सौंसे कमठौनी फुलबारीमे कऽ दै छियै आ देखैयोमे नीक लगतै। की करबै, ओना जंगल छोड़ि देबै आ सेहो नहि हेतै। कते घासो भऽ जाइ छै ने से हैया नहि। हो दादा। बाबूजी छथिन? की भेल कनिया? अखन तक फुलबारी कमाइते छथि? भऽ गेलै कनिये छै। कहले एगो काम छलै हिनका से। कोन काम? देखथुन ना दिवाली नजदीक आबि गेलै। हाँ बौआ कही हमरा नबका कपड़ा और फटाका सब कीन दे, तो हम तो जतऽ काम करै छलियै मालकिनी दिल्ली चलि गेलखिन, पैसा नहीं देलखिन। अगर हिनका पास कुछ पाइ छै तऽ देथुन ना, बौआ के कपड़ा और फटाका सब कीन देबै, आ कनी मनी दीप लऽ लेबै जरबै ला घर में। हमरो लग कहाँ छै कनिया पाइ? वृद्धो पेंशन वाला तऽ मिललै कहाँ अभी एलै हन? अयती तब ने हम दैयो दितहुँ। नहीं छन? नहीं छै अकाउंट में रुपैआ। आ बड़की दीदी सर सामान सब खरीद के ललकै है ना, से बौआ देखलकै है तऽ कहै मम्मी के तू नहीं किनबी, आब एकरा के समझेतै कि हम कहाँ से किनबै? ओकर परतर करबै से हैत से कहू। बाबूजी हम दोसर के हाँ। खर्च नहीं करै छियनि। ओकरा भाई के पाइ कौड़ी छै तें रंग बिरंग के लै छै सब। सही बात, भाईजी एते कमाइ छथिन तें दुआरे एते दीदी करै छै। तऽ अपना इएह सबके बात तऽ एते बौआ छै के नहि समझै छी। से ते करबै हाई फाई। हे भगवान। तऽ एना कर लगे आँय जब तोरा एक तो मलकिनी होता चाहे दिल्ली छै तब पैसा देतो, तब तक चल ना चाची से मांगि लै छी बल्कि मम्मी छै कहियो हम दऽ देब। बात तऽ तू ठीके कहै छी। हाँ अगर तू कहै छी तऽ चल तोरा खातिर दीदी से पैसा मांगि लै छी हम। चल ना। चल बाबूजी देखै छै एक बेर बड़की दीदी से मांगि कऽ की कहै देखियौ छै। ने कनिया। ठीक छै, ई कमा के जल्दी अबथिन, चाय बना दै ठीक छी। छै हम आबै छी कमा के कनि। ठीक छै। की करू दिवाली के दिन में हमर पोता छै से देखै छै सामान सब दोसर आनै छै से मोन होइ छै हमहूँ कखन आनलहुँ सब सामान। हमर छोटका बेटा जिन्दा रहिती तऽ पोता हमर लिलोह नहि ने होइती तऽ आँय, आ से हमर बड़की पुतहु सामान सब आनलकै से ई देखलकै से लिलोह भऽ गेलै हन। आँय तऽ ओकरा तऽ के कमाइ छै हमर बड़का बेटा। आँय आ से हम की करियै, हमरो लग रहिती तब ने हम दैयो दितियै। ये दियादनी ये, ये दियादनी देखो आइया अखन तक अहाँ जे छै से सामान सब पसार ले छै। देखियौ ने हमर दुल्हा जे छै से की आनि देलखिन बाजार से, सरप्राइज। देखियौ ने मंगलसूत्र आनलखिन हन, देखिए। कते छै से देखाबै छी। अरे अहाँ से खुलबो नहि करैया। My गे my, सोना के है ये? गे my त टलहा छियै ये। देखियो के से अहाँ के बरमान है ये। देखियो बुझियो मंगलसूत्र बना देलक अहाँ के धनतेरस दिवाली में। आ ओतबे नहि कहलखिन की जे काल्हि चलम बाजार आ त रंग बिरंग के साड़ी सब खरीद देम, जते मेकअप तेकअप छै सब खरीद देम, जे चीज अहाँ लेबै सब खरीद देम। बुझियो आ देखी न माय गे दाइ के देखी दीदी कथी भेल? अथी सामान खरीद के ललखिन। हां हां त लाब ने खरीद के, हमरा से दैया सब चीज पूर्ति करे है त खरीद के लाब न। कते सुंदर कटोली है, एहिमे जे हम दूध भात खेबै कते नीक लगतै। अच्छा ल लिया चाची से। चुप न तोरो कीन देबो। कहलियन दीदी बाजू न सुनै एगो बात कह के छलन। हां एगो किया चार गो बात कहू। कहलिए कि देखथुन दिवाली छठ आबि रहल छै त एहिमे त सामान सब चाहबे करी, नवका कपड़ा सब चाहबे करी, त कहलियन हमरा ना किछ पैसा उधारी देथुन ना 2-4 हजार रुपैआ, आ हम जे काम केने छियै तक मालकिन जे देथिन ना त अहाँके लौटा देब। बुझियो 2-4 हजार रुपैआ देबै हिनका। ओहिना बौआ के कपड़ा कीन देबै आ पटाखा सब कीन देबै, कनी दिवाली के दीप सब ल लेबै। हमरा देखै छै से जे पैसा भेजलकै से सबटा के हम शॉपिंग क लेलियै, आ हमरा पैसा रहैत रह त अहाँके दैयो देती रह, लेकिन अहाँके पैसा देब केकरा पड़िए? अहाँके कोन सा से है जे कमा के हमरा सधा देतै? अहाँ चौका बर्तन के काज करै छी, ओहिमे कते पैसा होइत होत? महीना में 2000 से 3000, ओहिसे ज्यादा नहीं होइत होत। आ पैसा देबै या नहीं देबै अहाँ पर त हमरा कोनो विश्वास नहीं है भाई। पैसा ओकरे देल जाय है जे पैसा समय से सधा देबै। अरे दीदी हम कोनो आन नहीं छियै, हिनकर अपन छोटकी दियादनी छियै, अगर देथिन त की होइत? हिनका घट जेतन। हर बात होली पैसा के त हम लौटा देब ना, जेने त काम केने छै पैसा देते हम लौटा देब। कहलहुँ कि जे एकरा बात पर नहि आन लपा चपा में से त मरि गेलै हन, आ नानटा के बच्चा छै, आ ई कतऽ कहाँ चौका बर्तन करै छलै, ओतौ जे छै से मालिक चलि गेलै त कतऽसँ पैसा देत? आ पैसा कौड़ी नहि ई हमरा बुड़बक समझै छथिन, हम बड़ा बुड़बक छियै, हम सबटा बात जानै छियै। पैसा त एकरा फूटल कौड़ी नहि हम देब। हां चाची अगर पाइ नहि देबै ना त एहिमे छै एगो कटोली ल लै छी। अच्छा रे एहिमे छै कटोली। कटोरी तोहर बाप खरीद के देलकौ है, बजर खसुआ बजर खसुआ कटोरी तू कथि ले? अरे दीदी मारे के छै बेटा के, मारे के छथि? काला बर्तन छुटको गे धोछिया तोहर बेटा। हैं बेटा के केना सम्हार के रखै छै? पाइ नहि दै के छै नहि देथुन, लेकिन हमर बेटा पर हाथ न उठा दू। कह दै छियनि कह। बाप रे बाप बड़ा हाल लगै हो, हाल लगै त केना ले बेटा के समझा कर बड़का छै चल बड़की चाची ल काला कखन भूल कर घूरे आओ। की केलको चाची? तोरे हम ताकबो नवका कपड़ा अच्छा रहलै हैं जे अथी पाबनि तिहार के अनलखिन बर्तन बासा त बाल बच्चा जे से छू दैया त ठीक है त कहलक अहाँके दिया दे। ई कोन बच्चा के संस्कार? ई सब चुपे रहत। एकरा हम नवका कपड़ा कीन देबो ना, पटाखा फरबा पटाखा पटाखा फरबा पटाखा फरबा नहीं बोला ताकै के बाप त मोर लग गेलौ अपन। बजर खसो ये अहाँके दियादनी जहिया से अहाँके दियोर मरल ओकरा से गेल कुछ मांगेला, ओकरा से पाइ मांगेला, ओकरा से ई चीज वो पता नहीं कोन कुकर्म कैले छलै जब बियाह क के अइलै आ 2-4 साल 5 साल के बाद से के खा गेलै। हमरा त डर लगै ह कोई हमरो से के ने फंसा ले। नहीं आवा दे महांगना घर आ ओकरा से सागा भाती यार नहीं चलाओ। ओकरा से हम सागा भाती चलेबै, ये कुत्ता के दऽ देबै, बिलाई के दऽ देबै, आन के दऽ देबै, लेकिन ई धोछिया के एगो खर नहीं दे। हां चुनालाल कानि रहल छै? चुनालाल बुझहक दिवाली के समय एलै आ दिवाली के समय में न रहबी रौ। देखिए आइ कंपनी हमरो बंद भ गेलै, आब जे छै से छुट्टी रहते 10 दिन 20 दिन। आओ इधर आओ लड़का, आओ ना इधर गाड़ी पे घुमाते हैं रे। भाईजी हिनका सबके पास कोना जेते हमर बेटा? अरे हम सब त गरीब छियै ना, गरीब के देह में गंदगी लगल रहे छै। ही भेलखिन बड़ आदमी, बड़का पाई वाला भेलखिन, हिनका देह में गंदगी लग जेतन, नहीं लेथुन हमर बेटा के। अरे कन्या केहन केहन बहकल बहकल बात बजै छक। पाई रुपैया आ भेनाइ आ नहीं भेनाइ ई त अपन अपन कर्म पर में निर्भर करै छै। इंसान जेहन कर्म करै छै ओहन ओकरा फल मिलै छै। आइ हम मेहनत करै छियै त तब 2 गो रुपया कमाइ छियै, ताहिमे पाई के कोन बात छै? नहीं नहीं सही बात, अपन अपन नसीब होइ छै, अपन अपन नसीब होइ छै। जे कि हमर नसीब जरल छै। अरे केहन बात कर रहल छक? जरल छै तब ना अबते अबते के खा गेलै, सब कहै कि अपन सै के खा गेलै, सै के खा गेलै। कहुना कहुना के काम काज कऽ कऽ बेटा के पोसै छी, पालै छी, बुढ़वा के खाय ला दै छी। अखन काम काज केने छी से पैसा हमरा नहि देला। हम दिवाली केना मनाउ, छठि केना करबै, हमरा कुछो समझ में नहीं आबैया। और हिनकर कन्या से गेलियै हन पैसा मांगै ला, से पैसा तऽ देलकै नहि, लेकिन 10 गो बात हमरा कहि देलक कि हम सब लोक नहि छियै। आँय, देखो हमरा सबके जिये के अधिकार देखो नहि छै। हमर परिवार जे छै से कनि बुझिते छक जे कई ढंग के लोक छै, आ ताहिमे आब ओकरा बारे में जे तू कहै छ तऽ ओ बात तऽ हम जे छै से नहि पतिएबो। और बौआ किया कोने छलक हन बुझक तऽ की बतैया बलका पापा छला। की भेल? चाची चमान चमान लगे ना, हाँ तो हम गेलिए देखे ला। हम कहलिए चाची हम लुधियाना पाए, हम पटक गानबे, दिवाली दिन बोलबे, छठो में बोलबे, नवका कपड़ा खरीदबे, तो नहीं देलक हमरा सबके। मम्मियो के माल गायल बात देलके आ भगा देलक। पैसा नहीं देलको चाची? नहीं। अरे की कहै छौ, तोहर चाची हरहोर मचेने छले हन। तोहर चाची कहलकै जे 20,000 रुपया भेज दिअ हमरा गूगल पे पर, मार्केटिंग करब, नवका नवका बर्तन सेट सब लेब, कपड़ा सब लेब। हम कहलियै भेज दै छियै। हम तऽ कहलियै कि जे चूनो लाल लऽ लिह। आ तोरा देलकौ कि नहि कपड़ा? नहीं, हमरा कुछो नहीं देलक। बुझक, हम कहलियै छोटकियो लए लऽ लिहक। आइ हमर भाई जे छै से जिंदा रहिते तऽ हमरा एते सोचऽ नहि पड़िते, लेकिन आइ दुनियामे नहि छै। हमरा अखनो याद यऽ कि हमर भाई जब रहै छलै हन कतेक हंसी खुशी, कतेक बढ़िया परिवार लगै छलै हन, बेचारा सब लए सोचै छलै हन। और आइ ई दुनियामे नहि छै तऽ ओकर परिवारके हम नहि देखरेख कऽ सकै छी। आँय, हम कहलियै साड़ी लऽ लिह जे छै से कनियो लए। अरे हम सब कहाँ से पहनबे नवका साड़ी, नवका कपड़ा, और कहाँ से हम सब बर्तन बर्तन किनबे? हाँ तो 2-4 गो दीप जलावे ला तो पैसा नहीं है, कुछ निक निकुत बेटा के बना के दी तो दिवाली में से पैसा नहीं है, तो हम सब कहाँ से लेबे बर्तन बर्तन, कहाँ से मनेबे धनतेरस, कहाँ से पहनबे लवका साड़ी? कनिया जब एहन बात छल तो तू हमरा फोन करतो। अरे देखक इंसाने इंसान के मदद करै छै, और इंसान भऽ कऽ अगर इंसान के काम नहीं एलहुँ तो ओहिसँ बढ़िया तऽ जानवर सही। आँय, पाइ रुपैआ के छल हन दिक्कत तऽ तू कहितह तू कोनो आन छहक आ हम कोनो आन छियै। यह बात बल्कि मम्मी के हमहूँ कहलियै, बलका पापा हमरा कते माने है, तू किया मानैत रह जा, एक लती लोली वाला लाइट चुनि लेलियै ताहि ला 2 टोपी बैठा देलक हमरा। बौआ देखक पाँचो अंगर 5 तरह के छै कि नहि, छोट छोट पैघ छै कि नहि, कोई छोट छै तऽ कोई पैघ छै, तऽ नहि तऽ इंसानो अलग अलग कैटेगरी के होइ छै, सबके सोच अलग अलग होइ छै। अच्छा तू कोनो नहि, कोनो नहि, अखन ओ नहि छै बुझलक, ओ देखतै तऽ तुरन्तमे ओकरा अथी भऽ जाइ छै। ताहि दुआरे हम तोरा किछु पैसा दै छियऽ कनिया, हम किछु पैसा दै छियऽ, तू आरामसँ दिवाली छठि धूमधामसँ मनाबऽ, बौआके कपड़ा लत्ता खरीदहक, जा तोरा जे खरीदैके छौ हले। हाँ नहीं भाईजी, नहीं चाहिए हमरा पैसा। राखो नहीं, 10,000 रुपया राखो। हमरा लंग दाल नहीं गललै त धोछी तू हमरा घर वाला के फंसा लेले। हां बुझक बुझक, ई धोछिया एली टाइम हमरा घर वाला पर नजर करैले रहैया। आय तोरा नहीं हो हाय उपाय त हमर से के कभी पूर्ति कर दे धोछी निर्झामी कहि के कोन करम कइले जे साय के खा गेले। इधर आओ, अभी बेटा बचल ओकरा चिबा जाइए। ए इधर आओ, काहे हल्ला करती है धोछिया, काहे हल्ला करती है? तुम हमको पैसा मांगी, हम तुमको पैसा भेजे, तुम सामान सब जो खरीदी, हम तुमको क्या बोले थे? इधर आओ, तुमको हम बोले थे ना कि चूना लाल के लिए भी एगो कपड़ा ले लेना, कि उसको पिताजी नहीं है इस दुनिया में, एगो जो है सो मेरा भाभो के लिए ले लेना, लेकिन तुम क्या की? किसी के लिए भी दी ना, उसको साड़ी दी ना इसको कपड़ा दी। हम खरीद के दिए, हमर से हमरा ला कमाई है कि दसरा ला कमाई है? अरे ये बताओ कि उसको अगर पति जिंदा रहता उसका तो वो भी तो जो है लाता। अच्छा याद करो कि जब मेरा छोटका भाई रहता था तो वो कितना तुमको मानदान करता था, कितना सेवा पानी हम लोग का करता था, कमाता था तो पहला महीना का दरमाहा उठा के दे देता था। और आज वो इस दुनिया में नहीं है तो उसके परिवार को हम नहीं देखेंगे, तुम नहीं देखोगी तो कौन देखेगा? ऐसा मन में काहे तुम गलत फहमी रखती हो? ओकरा गलत फहमी नहीं रखबे त कथी रखबे? एक दिन हम कहलियै ये छटकी कनी हमरा खाना पीना बना देल करू, घर अंगना के काम काज क देल करू, अरे जे साड़ी सब पहिरै छी से साड़ी सब अहाँ पहिर लेल करू। कहैये कि हम चौका बर्तन करब, दोसर के चौका बर्तन करब लेकिन अपना के नहीं करब। केकरो से काज कराबो के लेल बोली के सबसे पहले मिठास रखबाक चाही बोली में। अहाँ ओकरा प्रेम से कहबै तो ओ जान दऽ देत। अब अहाँ करबा में ओकरा जे छै से दबारि कऽ कहबै तब तऽ कोई आदमी अहाँके गिलास पानिओ नहीं देत। तो सबसे पहले तो बोली मिठास रखियो, मिठास बोली रखबै तखने केकरोसँ काज करेबै, आ झझकि कऽ तऽ नहि काज करा सकै छियै। ओनाहितो भी अखन दिवाली छठि के समय छै, अखन तऽ अनको आन मदद करै छै। ई तऽ हमर अपन परिवार भेल, अपन खून भेल, आ हम अहाँ मदद नहि करबै तऽ के करतै? बुझक ओ बच्चा कनै छलै हन, लीलो होइ छलै हन, आ ओ भेलै हम मदद करै लेलियै 10,000 रुपया दै लए, तऽ तू पीछे से आबि गेली, झाँइ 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 करऽ लगली। आँय, हर हमेशा उल्टा पुल्टा बात करती हो। देखो अभी तालमेल करके रखोगी तो कल जाके अगर कुछ भी होगा तो कौन मदद करेगा? अपना ही ना दौड़ के आएगा। आज तुम रात दिन नहिरा बात करती रहते हो मोबाइल लेके, लेकिन खुदा ना खास तक अगर कुछ तुमको हो जाए तो सबसे पहले दौड़ के दियादनी आएगा कि नहिरा का लोग आएगा रे? आए पहले दियादनी आते। तब उस दिन तुम चापाकल पे गिर गई थी, गिर गई थी ना, हो डार में चोट लगा था, कौन तुमको जो है उठा के लाया? छोटकी उठा के ललके, मालिश तालिश को देलके। ये तुमको आंख में पानी है? ये तो सोचबे नहीं करियो कहियो। दो चार गो औरत के पास में तुम बैठती है, टोला मोहल्ला के लोग के पास में, वो तुमको जैसा जैसा सनका देता वैसा वैसा करने लगती हो। आए सही बात कहलिए ये। जाओ अपने हाथ से पैसा दो, जाओ। और सुनो, पर्व के बाद जैसे दोनों रहती हो अपना नहीं दोनों में पड़ता है तो अलग अलग चूल्हा जलता है, लेकिन पर्व त्योहार के दिन में चूल्हा एक जगह जलेगा। जाओ ठीक है, पैसा दीजिए उसको, जाइए उधर जाइए, पैसा दीजिए। कहलो कि हमरा से बहुते बड़ा गलती हो गल, लोग सबके बात पर आबि के ना हम अहाँ से लड़ाई झगड़ा कऽ लै छी, लेकिन हमरा एना नहीं करबा के चाही। लिए 10,000 रुपया, दिवाली मनाओ धूमधाम से, रख लियो कपड़ा ली आओ खरीद के। रे ने रे रे चुना ला लेने ले पैसा ले, खरीद के लोन एते अहाँ जइयो आ मार्केटिंग करा के दुनू के कपड़ा लत्ता जे चीज वस्तु ले ओकरा खरीदा दियो, बुझलियै? ये हमर अहाँ के जिम्मेवारी है। और आइ के बाद कखनो भी अहाँ जे छै से ताना नहीं देबै एहि पाइ के चलते जो हम अहाँके पाइ देलहुँ। तऽ ई बहुत आदमी देला के बाद ताना उलहन परतर जिंदगी भरि दैत रहै छै, बुझलियै? केकरो खुआ कऽ हरदम अथी नहि करी, उपराग नहि दी, उकटी नहि। छोटकी भाईजी अगर आइ ई नहि कहथिन तऽ शायद हम छठि दिवाली नहि मना पैतियै, ओनाहिते सुखले सुखले बीत जेतै। देखऽ कनिया, ई बात नहि छै, मेन रहै छै आदमी जे छै ज्ञान बेतरे अंधकार में बौआइत रहै छै, आ जब ओकरा जे छै से इजोत मिलल तब रास्ता मिलै छै। तेनाहिते हमर परिवार छै, ज्ञान के कमी छै। लोक 10 गो लोक नंग उठल बैसल टोला मोहल्ला के, ओ एकरा सनका देलक तोहर सै कमाइ छौ, कथी लए तू जे छै से ओकरामे सटबे, ओकरा कोन छै घरवाला, कोन ओकरा कमाइ खटाबेवाला छै, ताहि दुआरे जाके ई हरकल रहल तोरासँ। लेकिन मिलजुल कऽ रहते। जाइए तो जाइए पहिर ओढ़ कऽ जा अंगना जा तू सब। चलू छोटकी बुझहक तऽ हम कहलहुँ छुट्टी में घर जाइ छी, एतऽ बढ़िया से हिल मिल कऽ मनाउ रे बा, एतऽ तऽ तेसरे रे भाई एतऽ डरामा चलैया। बुझहक देख लेलियै दर्शक बंधु, अहूँ सबके घर परिवार में एनाहिते होइया कि गाँव घर में अक्सर होइत रहै छै। अगर एगो दियादनी लचरल रहै दोसर पाइ वाली रहै तऽ हरदम ठोली दैत रहै छै, ओकरा ताना मारैत रहै छै, एँ जे हम ज्यादा पाइ वाली छी आ तू ज्यादा लचरल छै। लेकिन एना कखनो नहि करबाक चाही, कियाकि समय एक रंग नहि रहै छै, समय जे छै से अप डाउन होइत रहै छै। समय, मौसम और इंसान ई तीनू बदलै छै। तेनाहिते अगर एगो अहाँके दियादनी लचरल यऽ और अहाँके भगवान पाइ कौड़ी देने यऽ तऽ अहाँ ओकरो भी मदद करियौ। ओनाहितो भी पाबनि तिहार के दिन में एक दोसर के साथ लऽ कऽ चली, एक जगह खाना पीना बनाबी और एक साथ मिल कऽ पर्व के आनंद उठाबी। दर्शक बंधु, वीडियो केहन लागल जरूर अपने सब कमेंट में लिखब। ज़्यादा से ज़्यादा वीडियो के लाइक करू, शेयर करू और हमर सबके चैनल के सब्सक्राइब करू और Facebook page AM film production के फॉलो करू। फिर मिलब नया वीडियो के साथ। यह के साथ हम अपन पूरा टीम के तरफ से अहाँ सबके एडवांस में दिवाली और छठ के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। यह के साथ हैप्पी दिवाली, हैप्पी छठ।